लियौ कोनो चीज के दिक्कत न एकेटा हमरा बेटी बुझली हाँ हाँ अरे दुनू प्राणी खबै आ बाप रे बाप बिस्तर पर हे दुनू प्राणी आराम से सुतबै छौरिया बनतै खाना अहाँके कोइ कष्ट न होय देब हम पंडिताइन कऽ कऽ अनबै जजमानके सबसे ठक ठक कऽ आ नीक नीक सामान सब देतै दान दक्षिणामे सब अहाँ अपना पेटीमे राखब बुझली तै अहाँ संगे हम रिश्ता कयलहुँ हन बुझली चलू घर आबे वाला है आब अपना सबके जे दुनू प्राणी के जब बाप रे चलतै हाँ चलू हमरा भात बनाबी नहीं अबैते तरकारी बनाबी नहीं अबैते बाबू थलिया तऽ थप कित करै थलिया भैया की भेलो गे ई तुनकी वाला खाली खाही के बेल गले अबै छै की भेलो बोल बता ना बाबू के चाल दिन में जजमान में गेला बेली तोरा तऽ कोनो टेंशने नहीं छो तू तऽ कतौ छै ककरो उड़ाल के लऽ अयबू लेकिन हम कोन छोरा संगे भगबै छियै नहीं जा तऽ की भऽ गेलै बाबू थोड़े बच्चा छै जे भुतला जेतै अयबे करतै चुप चुप रह भुतला नहीं जेतै हम सपना देखली कि बाबू हमर कहीं छिछियाइ छै नहि अयबे करतै रह चुप नहि रहो चुप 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 बाबू हो छो चुप, चुप, चुप। दादा ना हो ताता होई हा डाला बुता तूरा चुप ना खाई ते लहिया हो ओ बाबू हो पंडिता बाथा हो दाला ले ले तोला टेंशन किया होता तो त देबे कतौ दे दिल्ली बम्बे त उड़ार के लेबे हमरा ला त खेते खेते धो पर दिए थे हमरा बाप के। चुप अयबे करतै ओ अब थे हमरा आबते बुझाइए होते का। हमरा बुझाइए हमरा पंडित बा बाप के कोनो दही चूल्हा में दहर त न धऽ देला कोनो धोथा अरे कोई कुछ धोती नहीं करते अयबे करते हो बाबू होथा हो दारा हो काटा चले गेल हो रे पंडित बाबू हर पोता बाप हम ले ले ललिया बेटी के याद नहीं पलैत हाथ उठ चुप ना, पाइ अयबे गेल करतौ। हाथ उठ पाइ गेल अखन तक ले एतबा पानि नहि गलम भेलैया भात के न तरियै भैया कोतो बताइ छी अच्छा जाके लिए बाबू चलिए तहिना दिलरवा दऽ दै चलिए अयबे करतै ना उ। पाइ मंगते अच्छा वही तो चुप रे तारा दुआ तू ते ना बदै छै जेना बाबू तोरा कहलकौ हुआ कि हम तोरा थथुआर जाइ आबे होते ना कहीं को होबे करते बच्चा थोड़े जे भुतला जेतै बाबू सवेरे जाइ छलियै तऽ साँझ में चलि अबै छलियै बहुते लेट होइ छलियै तऽ आइ चार दिन 8 बजे आ जेतै रे 4 दिन भऽ गेलै तू तो एता से भाग गो पोता अच्छा। दे माई दे दे माई ये हमरा बुझाइए दाँत उ देतही हमरा बाबू के ती बिदोर के बाद दाँत न लेलही बाबू होता हो दारा हो तू गेला तहिया दे दूगो के थोही दिन के बान्हल अति ई कोली बाबा बता की खाइए बौआइत लैया ले बाप ले बाबू हाँ, आबियौ ये भले हमर घर ललिया क्या तेरे मुंह पोता भाग मेरे बाबू आइलो गे। ये बाबूजी आओ बाबू हैया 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 बाबू होता हो दाला चुप चुप के बंजे अशुद्ध कऽ देलक हमरा। बाबू कहाँ चल गेल रहै छै बताओ चुप ना रे तू सब कैला कान रहल छे तू कहाँ गेल छला रे हम कहाँ गेल छलो हे थोप दिन नून भात चलि अबै छी दाउ अखन हम बाबू तार दिन पे हेरा के आयल दा अहाँ के हम माय लगब बुझले तोरे एकरे दुनू के लिए हम जे यहाँ से हम विवाह कैली हन जे दुनू सुखी से रहतै हमरा तऽ निमंत्रण पर निमंत्रण अबते रहै छै घर में हम रहै छी अरे कभियो दही चूड़ा खा लेलू कभी रसगुल्ला खा लेलू बाबू ई मैं हमरा खूब थेवा करती की हाँ हमरा पैर पर थुता के हमरा खूब तेल मालिश कर दी मैं थम के करै थी माय हो ना माय तो हो ना माय के गोर दे पही तब ना मारतौ मैं अपना पैर पर बच्चा के थुता के आ ओकरा दाना तोड़ै था तेल कान में बाप रे, तेल बच्चा आई में है। तेल आई में तेल तब बाप। तंगा मुंह दिखा देगा देखिए मुँह हम हम अबै छियै। कतऽ थे? आ, ई में ले, एकरा बनाई है। की थी? रास्ता में गरई मछली के देखलिए, चला धान जे कटलक छटपटाइत रहले। कहलिए छोड़बै केना। भैया बाबू एकदम एल छले कि हम मूल तक छगनायल छी अखन। हाँ। पुतु किया? किया? मैं थे बियाह क के लले हमरा दुनू ला मैं लली खोद के तकला बाद या 1.5 किलो तक मथरी थी गरई उधर का मछली टेंगा। छै। बाबू उधर का टेंगा थी की करे का गरई। उजर खाना करिकवा मोटगरा। हमें खेबै। कहलिए 4 हमही दिन से खेबै। बौआ दही चूड़ा खाइत खाइत पेट से गड़बड़ गेलै आ हरबर हरबर पेट से हो। बाबू तोरा ठठुरार में कौन था? ससुराल में गेलिए, अभी रास्ते से लिए लियो। रास्ता में? हाँ, बटोही में तार रहलिए अबैत तही में मिल गेलै, तही में बातचीत चललै। जरूर एकर मर्दवा एकरा थोड़ देले होते। ओहे पर है बात न करी, बेचारी के दुख हो जाते दिल में। उ सब बातो थब रहले। बौआ धर। तो बातो थब रहली तो सब बत्ता के लथुन। चर्चा न करी बात के कनिया। जिंदे मछली छै। आउ ना। ना बाबू, एना नहीं घर में धोखा देबी। देखिए पूछा किया थप के ध्यानता होइ छै कि अपना माय के दूध पियो, हमरा के कहूँ दूध पिया दे, हम घर में ढुका दे। ये तो केहन बात करे जे? अभी एते बड़का पठोर दूध है जे। पीतै? पठोर पारी पठोर जकरा कहै छै ओकरा अभी हम रखबै तब ना। तो हम भैया तो बत्ता थीते थी, एगो बिएता एगो बिएती एगो या थे बीत को थी। तोरे आर के लेल हम रखल गेलो। कौन होते यहाँ दूध पिया दे बाबू? आब तू अपना माय साथे बतिया, एहि बीच में हमरा हमरा दूध पिया पिया दे रही। एखन दूध पीबै? हैं, दूध पिए वाला छी अहाँ? हाँ, हम मैं पियाबै छलहुँ। एते सियान अहाँके माय पिलाबै छल तऽ बच्चा में ना कि एखन पिलाबै छल? ना। सियान में दाँत थाल गेलै तऽ माय के दूध थी की न बाबू? एखन तऽ अहाँ 25 साल के लोग। हाँ हाँ, तऽ थी तऽ की हम माय थी, हम हम हमरा घर अरे कथी कहै छै हमरा बाबू के यहाँ बहुत थी। इहे सब लऽ लेलियै। कहलियै कि जाइ छी अहाँके रकम ई करब उ करब ई कर आ इहे। हम दुनू भाई बहन अहाँके छेवा में हाजिर। ए, चुप रह गई। अहाँ तऽ अहाँ कहलियै नहा तऽ हमर भैया पीठी में दे, अहाँ नहा ले तऽ हम थारी धो देब, लेकिन बहुते हमरा- बोलै छै तू चुप ना। हाँ, बाबू। खाना उना बना। हमरा ध्यानता है कि हम माय के दूध पिया दे। अब तू बच्चा मत है तोरा दूध पियतो। ले ले, मम्मी कहे कि दूध मछली बना दे तो जल्दी से। मथरी तुली में लागो, हमरा कहीं दूध नहीं पियतो तो हम घर में ढुका देबो मतारी तो बोलबो बोहे के पोती भागे तते तू दो दिमाग फैला के। बड़ हरजाई अहाँके बेटी है ये, बड़ हरजाई बेटी है ये। बात पहले कहला नहीं कहली हमरा कि अहाँ हमर ऐसन बेटी है ऐसन बेटा है। ओ अब अहाँके ना रखे पड़त, केना बच्चा के रखे छै अपना कब्जा में तेनाहिते रखो। माय बगैर माय टूगर है, कुछ ना बुझै छै, बुझलो? बाबू। बाप की करतै? कहीं नहीं दूध पीबी हो। ये पीछे तू दूध बार बार तू दूधे दूध कैसे, पहले मछली बना ना। मछली बनावे ले कहूँ घर में मत कर दूध पिया। बाप रे, तखला बात हमला लगा कोई नहीं थोप ते थुंदर थोप ते जाओ नहीं ना की हमर दुलारी माँ। बेटी है। बाप रे बाबू छौले जगह लागे छै। लेकिन कहीं दूध पियाबे तब घर में ढुको देबो। तऽ हमहूँ पीबै दूध, तऽ हमहूँ पीबै दूध। ले बहुत होता। हमहूँ पीबौ दूध। हमला व्यक्ति छी तऽ हमरा कोल पोछू के पियाइए नहीं रहल छी। हिलोनिया मौगी कत न कत छोइ जन जका खा रहबे ना। तऽ तू पीबी तऽ तऽ कैसे हमहूँ रहू? पीबै। हैं, इहे ला हमरा लेलियै रास्ता से उठा के। गे धोची हमर हमर बाप जे तोरा बियाह के ललुआ तऽ बी कथी बी बीला कहै छै छगी छिपाई रहै छै ने तऽ जोंक नहि खा लमल एना देना तीर तीर छोइ जन जका थार नहीं रह। की करबै, अभी घर तऽ अहाँके बसाबे के है ना, ले जाओ जाओ घर में। नहीं ले ले। बनबै। घर में ले जाओ ना। देखू ने नैती माय, अहाँ हमरा तनिका दूध पिया देब, तकरा बाद हम टेंगा माछ गरई माछ बनायब, अहाँ बाबू खायब आ खूब पलंग तोड़ नाथ करब रातिमे। नहि मानबै? नहि मानब। चलू। हम ना हम अपना माय के दूध पीबी जाय चल। मानबै? चल। नहि मानबै? ना माय दे ना ई की। देखी ई छौरो घुस गेलै, छौरिया के बदला छौरो चल गेलै। बाप रे, की सब करतै ई सब से ना। देखी ये लबकी कनिया, ये छौरी के पियाब तऽ पियाब, छौरा के न पियाब। सरवा के सुगर वाला दांत है, कहीं होका ना मार देबे। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई। बेल आइकन के भी दबा देबै। नमस्कार।